छी है यली त अंगना में नहीं कहली जे भात लए के आबै ला। हम तऽ गेल रहियै चौक पर पहिले चाय पियै ला। हमरा की हम कहलियै भैया गेलै गहूँम काटै लए तऽ हमहूँ चलि जाइ छियै भौजीके बात एना ये पर। ई तऽ हमरा की जनमलै नहि जनमलै थाह नहि छै। तू अंगना जैती कहती भौजी भात नाना आब यार एते बेर भए गेलै ककर भात नहि एलै खेत रे। अच्छा हल्ला नहि करै छै, एते हेतै। हमरा भूख से एकदम से डाक पेट में बिलाई भैया तू कहबी ना हल्ला नहि भूख कर। से देखै छी। वो हेतौ सुतल चल हेतौ बेच कऽ नहि सुतल खेत में लोग मोरऽ की जिया नौकर छौ। गहूँम आब हम नहि काटि सकबो, भूख हमरा बहुते लागि गेलौ। अच्छा अच्छा बो काट है आबते हेतै बुझली ने। एक में हमरा अंगना के चाइल छै ई दूटा छौड़ा के सुधारे सुधारे तऽ हम बुढ़वा बुढ़िया हारि गेलियै लेकिन सुधरे के कोशिश नहि केलकै। आबते हेतै खाना लए कऽ। बाबू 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 कहै छै हमरा तऽ कुछ न कुल्हाड़ी बेस ये पाकल जहिया से हमर हमरा तऽ सहन नहि होइए। जहिया से हमर कनिया गेलै यो नैहरा हाँ। तहिया से भौजी हमरा कहियो ने निगाह तरकारी कनिया कनिया हाँ, तब सबके निगाह। गहूँ कटि गेलै हमर किता लगल भात छै ने। खियलकै यो। रौ हमरा की सुनबै छी तोरा आर के एना से की कह तऽ। कहबो तोरा दै छौ तरुआ बगरुआ असगर भात मे झाँपि कऽ तऽ तू की बजबी। हमरा नहि दै छै तऽ हम नहि कहबै। जा रहल छै दिन कतऽ गेलै। यौ ओ तऽ करिते हेतै ने, अकेले छै ने 10 आदमी के कतऽ से ओ जहाज छियै तुरन्ते बना कऽ भेज देतऽ। बाप रे बाप रे। हाँ। ए जान नहि छौ हम तीनू टबा जान छौ तोहरा तोरा बहू के भूखा प्यासा घर में मन खेत में मन आँट भए जाइया। काटबी नहि तऽ खेबी के कथी? हमरा की भाषण सुनबै छी? ओ छोड़ा तू तऽ काटते छै, तू कहाँ काटला? देखो तो तो मैं आर के क्या पानी काटल हम देखी कतऽ तक एलियै अधे में लसकल छौ। हाँ, सुनै छै, हौआ हे गेल। भौजी लए भौजी लए कऽ चलि एलहुँ खाय लए। भौजी सबसे पहिले हमरा दियौ खाय लए, हमरा भूख लगल छै हम खायब। ले करही बाजो आब काटबे नहि। हमरा पहिले दियौ खाय लए। भैया नहि हम काटबो, भूख लगल छै हमरा। सुनै छियै? हाँ। अरे तोही दुनू टा खा लाबा ले। लाबा हमरा भूख लगल ये। तोरा बुढ़वा कहै छै हमरो भूख लगल भौजी छै, पहिले हमरा दए दियौ, इएह हम से हमरा खेबै। मन आँट भए गेल देखू ये। इएह गोरल खाना आनै छै सोहो माय लए आनै छियै अहाँ सब लए नहि। हाँ गो बाबू सुन गो, भोरे से हम गहूँम काटै छी तऽ हमरा भूख नहि लगल छै। माय लए आब ने बाप कतऽ चलि गेलहुँ परपट्टी मे। उठलियै हम सुति कऽ तऽ माय हमरा मात्रा कहलकै हम दै गहूँम काटै लए। हाँ। आ तू कतऽ से चलेला तू कतऽ से चलेला तू कतऽ से चलेला। हम तऽ भोरे चाय पियै लए गेल रहियै तऽ भैया के देखलियै जाइत हाँसू लए कऽ तो दुईटा हाँसू रहे तऽ कहलियै सोचलियै हमहूँ चलि जाइ छियै। अहाँ एकटा बात नहि जानै छियै, सुति कऽ उठैत रहै चूल्हिए लग आबि कऽ बैठैत रहै हमरा संगे खाय लए करि दैत रहै तऽ आइ नहि छै तऽ खेत पर गेलै हम तऽ ई नहि कहलियै दिमाग घुमै लए लगाकऽ। गेलै तऽ कोनो काम करै लए गेल तऽ हमरा की था से अहाँ सब मतिये एबै कहि कऽ। सुति खेते के अबै। उठैत के सुतल खेते माय आबै। लए खाना आनने छै मायके खाइ दियौ अहाँ आर के जाउ घरेमे खाय। अरे नहि हमरा आरके की तहूँ करबै? नहि कहली ये सब कोइ खेत जाइ छै। कोइ नहि कहलक कुछो। लिअ मम्मी हाथ धू। बक, हमरा की तू सिखबै छह? तू नहि बुझलह तीनू आदमी नहि छै तऽ ओ खेतेमे हेतै आँय? पढ़ल- सिखबै छह हमरा? पढ़ल तू लिखल घर वाला आदमी। लए तू भात लए कऽ एली, हमरा तीनू गोरा लए भात लए कऽ नहि। या, या। रे चल, चल चलू घर, नहि खेतै आबू। चल घर चल, हाथ रखियौ। चल घर। ए माय बाप लए तोही तऽ हम दुनू खा लेबै। परानी खा ले सब गहूम काट हमरा तीनू हाँ। माय पुता नहि एबो हवे ले हसुआ चल। हे गे, गे, सुन ने, हे गे, माय गे, सुन ने, खा ले। ए ने, अरे कोई ना पूछ दे, हमरा कनिया के आइए आनि दे। आ जिया बुझली ना? क्या खिलाबियै? नहीं, आइए आनि दे, बाबू के कही आनि दे तू हमरा। अरे जब आबे या, या, नहीं, हमरा आइए आनि दे। भनसा करबै खैया घर वाला ला लाभ लगे। दूर में जब ये भनसा करेला वो एहन जमान जब की करतै? मुँह सुटाबा कहना लगे छै। झाड़िए देबो ने तऽ हमरा कहियौ। ढेर देलकै झाड़े गो भैया, गो, गो, भौजी के देखी केहन मन सनकल छौ, देखी तऽ बाबू के देबो पानि दऽ देबो, देखी बुझली गो, ना? गो। पानि मुँहे पर ढारि चल, देबो। गो, एना किया करै छियै अहाँ? से कहू तऽ। चल कुछो नहि कह सकै छी। उ नहि बुझै छै तऽ तू पानि ढारै छी ओकरा। हाँ? देबो कि फेरो देब? ई बाजार हसुआ चाय पी ले छै चौक पर अंगना नहि गेलै खेत मे गेलै हमरा बर्बाद उठैले। मुँह भानि देबै चल ना, चल ना। हे देखै छी रे चल, रे चल। नहि काटबो गहूम में बच्चा खल पर तो ओना दानो एतो बिहार एतो खेते में झाड़ि देतो। ये सब पे फुकले जो बुढ़बा। अहाँ सबके भगा देलियै मिल के काटू बुझलियै ने, नहि तऽ हमहूँ छोड़ि कऽ चलि जायब। आउ ने अहाँ खिया दै छी अहाँ काटि ले हम चलि जायब। खा सब हाथ धो ने खेबै ने। माय बाबू के भगा देलियै हमरा ही ही कहि के खा लिअ। हाँ नहि खाउ अहाँ लिअ। सब चलि गेलै अब ओ छोरा की करतै नहि करतै हमरा कनिया के साथ में अंगना गेलै भए सकै छै कहीं मारे नहि लागै। ई हमर मौगिया छियै कपर जरबी छियै लए के दियै खाल तऽ सब लए लए के दियै हमरे टा लए लए गेलै एहिठाम आफत उठा देलकै। जाइ छी हम घरे पर, आइ तऽ ओकरा घरे पर डंगेबै। सब हमर खेनाइ हराम करि देलक।